मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार श्री राजकमल चौधरी जी। हिनको रचना सब जे अहाँ सबके समक्ष हम पटल पर रखै छी, काफी प्रतिक्रिया अबैया, सबगोटा बढ़िआँसँ सुनै छी हिनकर रचना। वास्तवमे सुनऽ योग्य राइटर छलाह ई। जे भी लिखलखिन, जतबे दिन रहलखिन, 38 39 वर्षके अवस्था धरि ओ रहलखिन अपने एहि मृत्यु भुवनमे, परञ्च एतबे दिनमे जे छै से बहुत किछु आँधी तूफान कहि सकै छियै रचना संसारमे जे छै से एकदम बिल्कुल एकटा एहन प्रयोग सब कऽ कऽ गेलखिन हँ जे एखन धरि मैथिली साहित्यमे ई प्रयोग सब सम्भव नहि भऽ पाबि रहल छै। तैँ हिनका कहि सकै छी कालजयी रचनाकार छलाह। आ सब भाषामे मैथिली, हिन्दी, बंगला अनुवादोके काज खूब कयने छथिन। अनुवादवला आर्टिकल सब तऽ एखन नहि राखि रहल छी, विचारमे छी जे हिनकर अनुवादोवला जे छै बहुत आर्टिकल सब छै जेकि अहाँ सबके समक्ष हम राखब। तऽ बेस, आइ आजुक ई रचनासँ पहिले एकटा बात आर कहऽ चाहै छी। जँ केओटा नव छी, हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ लिअ, से आकांक्षा। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना। रचनाके शीर्षक छियै मदालसाके बेटी। मदालसाके बेटी। सब लोक आबि गेल, मुदा अपने नहि छै चौधरी जी। चौधरी जी यानी बड़का गामक जमींदार विवेकानंद चौधरी। नहि, मिथ्या कहलहुँ, आब जमींदार नहि, साधारण नागरिक, नागरिको नहि, साधारण ग्रामीण। मुदा विवेकानंद चौधरीक ग्रामीण ग्रामीणत्व किंबा जमींदारीमे कोनो आन भेद नहि, कोनो आन परिवर्तन नहि, मात्र शब्दक भेद, मात्र शब्दक परिवर्तन। जमींदार नहि छथि, मुदा पहिनोसँ बेसी छथि। दलानक आगूमे भीमकाय बखारीक पतियानी नहि छनि। पटना आ कलकत्ता बैंक सभमे टाका प्रचुर छनि। 3टा हाथी मरि गेलनि, 5टा बेचियो लेलनि, मुदा सहरसामे एकटा जीप गाड़ी आ एकटा ट्रक छनि। पटनामे गोर चारिएक टैक्सी, एकटा नीक मोटर सेहो छनि। शब्दे बदलल अछि, नामक परिवर्तन भेल अछि, मूल वस्तु वएह अछि, ओहिना अछि। लोकके राजभक्त लोकके बड्ड दया होइत छैक। लोकके राजभक्त लोकके बड्ड दया होइत छैक। 10-20 बरख आगाँक जमींदार सभक दयनीय दशा देखि कऽ फल्लाँ कुमार साहेब अपने हाथे ट्रैक्टर चलबैत छथि, फल्लाँ राजा बहादुरके बेटा नौकरी कऽ रहल छथिन, फल्लाँ राजा बहादुरके बेटी फल्लाँ भऽ गेलै। नहि नहि, बेटी नहि, पत्नी नहि, परिवारो नहि, किछु केओ नहि, कतहु नहि। एकटा भयावह बिहाड़ि आ ताहिमे भसियाइत एकटा सुखायल फूल। अपन शयन कक्षमे किताबक बड़का अलमारी लग ठाढ़ भेल विवेकानन्द बाबू चिन्ता कऽ रहल छलाह। दलान पर गामक 4टा आर प्रतिष्ठित लोक प्रतीक्षा कऽ रहल छलनि। औता तखन महफिल गरम होयत। पहिने बिलतिया खवासक पीसल हफीमक पानिमे भिजाओल गुलाबक पातमे सुखायल भाँगक गिलास, तखन पान आ 60 रुपैआ पौआवला जर्दा, आ तकर बाद गप, गप पर गप, निछच्छ गप, शतरंज, ताशक तीनपतिया, कोनो नवसिखा गवैयाक अनचिन्हार कंठसँ बहराइत ठुमरी किंबा दादरा किंबा असली नटुआ राग, पियाके लए गेलै कलकतिया, कलकतवा रेलगड़िया बैरिन भेलै ना। साँझ पड़ि गेल अछि, भऽ गेल अछि पूरा-पूरी अन्हार। टेबुल पर राखल लैम्प अछि देशक कारीगरीक विलक्षण नमूना, असली चानीक बनल। 1.5 बीतक एकटा अर्धनग्न युवतीकेँ घेरने असली चानीक एकटा अजगर साँप आ साँपक मुँहसँ बहराइत लैम्पक बत्ती, माने लैम्प नहि, एकटा अर्धनग्न युवतीकेँ घेरने एकटा भयावह साँप। साँप के थिक? ई युवती के थिक? आ झकझक करैत ई इजोत कथीक छियै? विवेकानंद चौधरीके मोनमे ई प्रश्न प्रति प्रश्नक बरखा झरऽ लगलनि, झरऽ लगलनि ज्वाला। ई युवती के थिक? अन्नपूर्णा थिक कि मदालसा थिक? अन्नपूर्णा कतेक बरखक बाद ओहि दिन सहरसामे देखने छलखिन। ओहि दिन भागलपुरमे मोकदमा जीत कऽ घुरल छलाह। मोन बड्ड हल्लुक छलनि, बड्ड प्रसन्न। सहरसा स्टेशन पर उतरलाह तऽ बिलतिया खवासकेँ कहलथिन जे तूँ जीप गाड़ी लऽ कऽ पोस्ट ऑफिस लग ठाढ़ रह, हम अबैत छी। मालिककेँ एसगरे लाइन धऽ कऽ जाइत देख खवासकेँ आश्चर्य भेलै जे कतऽ जाइ छथि मालिक, किएक जाइत छथि? विवेकानन्द बाबू लाइनक काते-काते चल जाइत रहलाह। मालगोदाम पार भऽ गेल, गुप्ती पार भऽ गेल, कुसियारक राटन सेहो पार भऽ गेल। तखन विवेकानन्द बाबू रेलवे लाइनसँ नीचाँ उतरला। बड़का टा गाछी, गाछीके ओहि पार सहरसाके एकटा छोट छिन गाम, नवगाम। थाल कादोसँ भरल रस्ता आ ओहिपर ओहिपर अन्हार, मुदा कोनो भय नहि। 30 टाकाके जूता टूटि जाय, 40 टाकाके रेशमी कोर धोती खराब भऽ जाय, कोनो भय नहि। हँ, जाइए पड़तनि, अन्नपूर्णा लग जाइए पड़तनि। 3 बरख बीत गेल अछि, मुदा कोनो दिन मोन नहि पड़ल छलनि अन्नपूर्णा। आइ मोन पड़लनि, जाइए पड़तनि, नहि गेने उपाय नहि। इएह अन्नपूर्णा हुनकर बेटी छियनि आ मदलसा हुनकर जे अफेयर्सवला पत्नी छलनि तकर बेटी छियै ई मदलसा। मदलसा छलै हुनकर पत्नी आ ई अन्नपूर्णा लग जतऽ गेलखिन हँ नवगाम, ई हिनकर बेटी छियनि। आइ मोन पड़लनि, आइए हँ जाइए पड़तनि, नहि गेने उपाय नहि। अन्हार, आकाशमे घटाटोप मेघ, एकोटा तारा नहि, चन्द्रमाके कोनो पता नहि आ नीचाँ थाल कादो, कच्ची सड़क, दुनू कात डाबर खत्तामे डाबुस, बेंग आ साँप, हरहरा साँप, तेलिया साँप, ढोर साँप, अन्हार रस्तामे सौँसे साँपे साँप आर किछु नहि। एकटा खपरैल घर लग आबि कऽ विवेकानन्द बाबू ठाढ़ भऽ गेलाह। इएह घर थिक, एहन दुरावस्था आन कोनो घरक नहि। एहन घर थिक अन्नपूर्णाके, एहन घर थिक अन्नपूर्णाके। अन्नपूर्णा अपनहि बहरेली, केबाड़ खोलि बजली, भीतरे चल आउ, बरखा होइत छैक, भीजब तऽ मोन खराब भऽ जायत। चल आउ। भीतर गेला। कच्चाके ईटाके कोठली, एकटा खाट, एक दूटा टिनही बक्सा, देवाल पर एकटा फोटो, से विवेकानन्द चौधरीके, आजुक नहि, 10 बरख पहिलुका विवेकानन्द चौधरीके। माटिक बर्तन बासन, चूल्हा, छोट सन जाँत, कोनमे तख्ता पर राखल भगवतीके एकटा चित्र, महादेवक छाती पर चढ़ल कालिका, कालिका माने दरिद्रता, चिर दरिद्रता, दरिद्रताके अतिरिक्त आर किछु नहि। मात्र विवेकानन्द चौधरीके एकटा पुरान पुरान दुरान फोटो सेहो छै ओहि घरमे। बेटी अगरजित भऽ कऽ विवाह अपना मोने कऽ लेने छनि विवेकानन्द चौधरी जीके। हमर कोनो की, हमर फोटो किया टंगने छी, कोन लाभ? खाटक पासि पर बैसि विवेकानन्द बाबू पुछलखिन। देवाल पर सँ हटाइयो देबै तऽ मोनक देवालमे सँ ई फोटो हटि पेतै? मनुख तऽ बिसरि नहि पबैए, ने दुख आ ने सुख। अन्नपूर्णा बजली। विवेकानन्द बाबू उत्तर नहि देलखिन। हुनका बुझल छनि जे मनुख बिसरि जाइए। हुनके कहाँ किछु मोन पड़लनि। विगत 3 बरखसँ मोकदमामे बाझल रहलाह। भागलपुरमे रेशमके कारखाना, हजारीबागमे अबरखक कारखाना, पटनामे लालटेनक फैक्ट्री, पटनामे लालटेनक फैक्ट्री किनबामे बाझल रहलाह। लोक बाझल रहैए आ बिसरि जाइए अपना वर्तमानके। मुदा आइ किएक आयल छी? हमर बासाके पता के कहलक? रस्ता के देखेलक? रातिमे किएक एलहुँ? दिन देखार अयबामे लाज किएक भेल? अन्नपूर्णा पुछबाक इच्छा केलखिन, मुदा पुछलनि नहि। विवेका बाबूसँ ओ कहियो कोनो कथा पुछने नहि छथि। बिन पुछनहि ओ सब कथा बुझि जाइत छथिन। केओ कहलक जे अहाँ कष्टमे छी, सहानुभूति देखेबाक लेल नहि आयल छी, सहायता करबाक लेल नहि, भिक्षा देबाक लेल नहि, मात्र देखबाक लेल। अहाँके कष्टमे देखब तऽ हमरा हमरा सुख भेटत, शान्ति भेटत। विवेका बाबूके ई उत्तर सुनि अन्नपूर्णा मुस्कुरा उठली, जेना कोनो सुखायल फूल मुस्कुरायल हो, जेना कोनो गरम बसात बहैत हो, जेना कोनो अन्हार भीख मङ्गनी लाठी आन्हर भीख मङ्गनी लाठी ठक ठक करैत चलि जाइत हो। अन्नपूर्णा मुस्कुरेली आ खाटक सिरमा दिस राखल 1.25 हाथक पोटरीके कनिए नीचाँ खींच देलखिन। पोटरी की अछि? विवेकानन्द पुछलखिन। पोटरी नहि थिक, अशोक थिक। अशोक के? हमर बच्चा। बैसाखमे दोसर बर्ख चढ़लै, मुदा मोन खराब रहैत छैक। अस्पतालक दवाइसँ कोनो लाभ नहि। दवाइ नहि दैत छैक, पानि दैत छैक। पानिसँ कतहु रोग छुटलैए? नाम बड्ड सुन्दर, अशोक रखने छियै। मुदा अशोक की बाँचत? कतेक दिन बाँचत? बाँचत, अवश्ये बाँचत आ पैघ होयत, इसकुलमे पढ़त, कॉलेजमे पढ़त, डॉक्टर होयत, लोकके दवाइ देत, पानि नहि देत। बजैत बजैत अन्नपूर्णाके आँखिसँ इजोत झहरऽ लगलनि। बेसी बाजि नहि सकली, चुप भऽ गेली अन्नपूर्णा। अस्पतालक बड़का डॉक्टर हमर मित्र छथि, कागज दिअ, हुनका नामे चिट्ठी लिख दै छी, विवेका बाबू कहलखिन। बचबाक हेतै तऽ ओहिना बचि जेतै। अहाँके चिट्ठीके उपकार हमर अशोक नहि लेत, कोनो उपकार नहि लेत। एतद्धि एहिसँ आगू कोनो गप नहि, कोनो कथन नहि, कोनो अभियोग नहि, कोनो सफाइ नहि, सब समाप्त भऽ गेल। सम्बन्धक कोनो ताग नहि बाँचल ओहिठमा। जाइ छी। विवेका बाबू खाटसँ उठि गेलाह। कातमे राखल मोटरी एक बेर सिहरल आ फेर शान्त भऽ गेल। जाउ। अन्नपूर्णा केबाड़ लग ठाढ़ि रहली। कुर्ताक जेबसँ 2000 टाका रखने कुर्ताक जेबमे 2000 टाका रखने विवेकानन्द चौधरी चुपचाप घरसँ बाहर भऽ गेलाह। फेर वएह अन्हार रस्ता आ फेर वएह थाल कादो आ अन्नपूर्णा चौकठि लग ठाढ़ रहली। अन्नपूर्णा विवेकानन्द चौधरीक बेटी थिकी। पहिने कहलहुँ श्रोतागण, अन्नपूर्णा वही वएह जे मदालसा हुनकर जे अफेयर्सवला पत्नी छलनि ओहीसँ अन्नपूर्णाके जन्म भेल छै। अन्नपूर्णा विवेकानन्द चौधरीके बेटी थिकी। विवेकानन्द चौधरी अन्नपूर्णाके पिता थिका। लैम्पक इजोतमे अलमारीमे सजावल अंग्रेजी किताब सबके देखैत विवेका बाबूके सौंसे शरीरमे जेना करेंट मारि देलकनि। अन्नपूर्णा हमर बेटी भऽ कऽ एहन किएक भऽ गेल? पढ़बा लिखबामे केहन तीव्र बुद्धि छल, केहन सिनेहसँ लग आबि पुछैत छली, कक्का सीता पैघ पैघ सती छली कि सावित्री? पुछैत छली, हमरा लेल नव माय कहिया आनब कक्का? आ से अन्नपूर्णा मरि रहल छथि, हुनकर बच्चा मरि रहल छनि। अन्नपूर्णा मूर्ख छथि, ज्ञान नहि छनि, ज्ञान कहियो नहि हेतनि। आइ 2000 टाका लऽ कऽ गेल छलहुँ, इच्छा छल जे टाका दऽ देबनि, मुदा विवेकानन्द चौधरी हँसबाक चेष्टा केलनि, घरसँ बाहर आ दलान पर जयबाक चेष्टा केलनि, मुदा हाथ पएर मोन सुन्न होमऽ लगलनि। लगलनि जेना कोठलीसँ बाहर केबाड़ लग केओ ठाढ़ अछि, जेना केओ छाया, जेना कोनो नारी मूर्ति। ओसारा पर के थिक? ओसारा पर के थिक? चिकरला विवेका बाबू, मुदा कोनो उत्तर नहि। ओसारा पर केओ नहि छल। शयन कक्षक ओसारा पर ककरो अयबाक आज्ञे नहि छलै। विवेका बाबू शयन कक्ष लग केओ नहि आबि सकैत छलाह। मुदा ई के थिक? ई छाया दीपक बाती जकाँ छाया सिहरल आ बिला गेल, छाया सिहरल आ बिला गेल। आइ 10 बरखसँ ई छाया विवेकानन्द चौधरीकेँ तंग कऽ रहल छनि। ई प्रेत छाया शयन कक्षामे नहि अबैत अछि, ओसारे पर ठाढ़ रहि जाइत अछि आ बिला जाइत अछि। विवेका बाबूक करेजक संग शक्ति लगा कऽ चिकरैत छथि, अहाँ के छी? भीतर चल आउ। भीतर छाया मुदा छाया भीतर नहि अबैत अछि। सिहरैए आ बिला जाइए, कोनो स्मृति जकाँ, कोनो स्वप्न जकाँ, कोनो प्रेत जकाँ। आ विवेका बाबू बताह भऽ जाइत छथि। मूड़ी घुमा कऽ देखैत छथि, एकटा अर्धनग्न युवती अछि आ तकरा एकटा अजगर साँप अपना कुण्डलीमे घेरने छैक। ई साँप के थिक? ई युवती के थिक? ई युवती थिक मदालसा। तखन विवेकानन्द बाबूके जमींदारी छलनि। तखन विवेका बाबू युवक छलाह। आबो देखबामे 40-45सँ एको बरख बेसी नहि लगैत छथि। मुदा मोन जर्जर भऽ गेल छनि। टाका पैसा, नोकर चाकर, मान मर्यादा की मोनक जर्जरता हटा सकैत अछि? बहुत पैघ बात लिखलखिन हँ। अगर मोन अगर हरियर नहि रहत, मोनमे अगर कोनो तरहके खिन्नता रहत, तऽ कतबो अहाँ धनसँ सम्पन्न छियै, कतहु अहाँके जे छै से चित्त नहि लागत। कथमपि नहि मोनक जर्जरता हटेबाक कोनो साधन आ विवेका बाबूके सङ्गमे नहि छनि। नहि छनि मदालसा, नहि छनि अन्नपूर्णा। विवेका बाबू अलमारी फोललनि आ किताबक पाछाँमे एकटा बोतल बाहर कयलनि, अंग्रेजी दारूक बोतल। अंग्रेजी दारूक बोतल गिलासमे ढारि कऽ 4 घोंट पीलनि। बोतल गिलास किताबक पाछाँ राखि शयन कक्षसँ बहरेला, सीढ़ीसँ नीचाँ उतरला, आङनमे आबि कऽ एक क्षण ठाढ़ भेला, फेर दलान दिस विदा भऽ गेला। एकटा नटुआ आयल अछि, विद्यापति गयबामे प्रवीण, नाच सेहो करैत अछि, तेँ दलान पर बेसी भीड़ लागल छै। विवेकानन्द बाबू अभ्यर्थना विवेकानन्द बाबूक अभ्यर्थनामे किछु समीपस्थ लोक उठि कऽ ठाढ़ भऽ गेला। विवेकानन्द बाबू मसनदमे ओंगठि कऽ बैसला। मुँहलगुआ भाती विशेषर बाजल, बड़का काका, हँ, सीबी पट्टीमे एकटा नटुआ आयल अछि, बढ़िआँ नचैत अछि, कंठ सेहो नीक छैक। पुरुख की नाचत विशो? नाचब तऽ मौगीक काज थिक, पुरुखक इच्छा पर नचबाक काज। मुदा नटुआ कहाँ अछि? कहक किछु गान करए विद्यापतिक कोनो श्रृंगार पद, हम बड्ड थाकल छी। विवेकानन्द बाबू आँखि मुनि कऽ मसनद पर ओंगठि गेलाह। नटुआक लेल महफिलक मध्यमे जगह बनाओल गेल। नटुआ, मृदंगिया, सारंगवला, दलान पर लोक, दलानक कोनटामे महिला आदि। मानिनी आब उचित नहि मान, मानिनी आब उचित नहि मान। प्रथम एकादश दय पहुँ गेल आ प्रथम एकादश सारंगी मृदंग नटुआक सुललित कंठस्वर, विद्यापतिक दैहिक वासना, श्रोतागणक चेहरा पर उल्लास, महिला दिस आँखिक कोरमे लाज आ विवेकानन्द बाबू, विवेकानन्द बाबू कतऽ छथि? विवेकानन्द विवेका बाबू की कऽ रहल छथि? विवेका बाबू शयन की शयन कक्षक केवाड़ लग ठाढ़ छथि। भीतर पलंग पर सुतल अछि 5-6 बरखक कन्या अन्नपूर्णा। बाहर ओसारा पर ठाढ़ि छथि मदालसा। नहि, कथमपि नहि। अहाँ घरमे नहि आबि सकैत छी। अहाँ चलि जाउ। एहि ओसारा सँ, एहि आँगनसँ, एहि परिवारसँ समाप्त भऽ गेल मदालसा। सब किछु समाप्त भऽ गेल। चिकरैत छथि विवेकानन्द चौधरी, इलाकाक सबसँ धनिक जमींदार विवेकानन्द चौधरी। हम अहाँके अपना सङ्गे लऽ के जायब, मदालसा उत्तर दैत मदालसा उत्तर दैत छथिन। नहि, कथमपि नहि, कोनो स्थितिमे नहि। विवेकानन्द बाबू भीतरसँ केबाड़ बन्द कऽ लैत छथि। बाहरे रहि जाइत छथि मदालसा आ आङनमे सभटा खवासिन, सभटा नोकर चाकर भय आतंकसँ त्रस्त भेल ठाढ़ छथि। मदालसाके लाज होइत छनि। माथ झुकाके जाड़मे थर-थर काँपैत मात्र एकटा साड़ी आ एकटा आङी पहिरने मदालसा सीढ़ीसँ नीचाँ उतरैत छथि आ आङनसँ बाहर भऽ जाइत छथि। वाह! नीक गबैए ई नटुआ। बिसो, मोन प्रसन्न भऽ गेल। कतेक दिनसँ विद्यापतिक गान नहि सुनने छलहुँ। विवेका बाबू जेबसँ 10-10 टाकाक 5-6 टा नोट बाहर केलनि आ मोड़ि कऽ नटुआ दिस फेक देलथिन। सीवी पट्टीक नटुआ कृतकृत्य भऽ गेल। नाच देखयवला स्त्री-पुरुख कृतकृत्य भऽ गेलाह। मुदा विवेका बाबू, हुनका मोनमे 5 बरखक अन्नपूर्णाक रुदन स्वर गूँजि रहल छलनि, नटुआक वा विद्यापतिक नायिकाक रूपमे नहि। मदालसाके गेलाक बाद अन्नपूर्णा माय माय कहि कतेक कनैत छली, कतेक दिन, हफ्ता, मास, बर्ख धरि कनैत रहल छली। विवेकानन्दके भेलनि जे विद्यापतिक गीत फूसि थिक, कोनो प्रियतमा अपन प्रेमीक लेल नहि कनैए, कनैए केवल कन्या, कनैए केवल कन्या आ मायके स्तनसँ झरैत दूधक निर्झरक लेल, मायके हृदयसँ झरैत स्नेह वात्सल्यक निर्झरक लेल। आ माय आ मदालसा, मदालसा अहिना बेटीके ओछाओन पर सुतल छोड़ि अन्हार रातिमे साओन भादवक बरखामे अभिसारिका बनऽ चलि जाइत अछि। विवेका बाबूके भेलनि जे सब किछु फूसि थिक, सत्य थिक मात्र अन्नपूर्णाक रोदन। आइ अन्नपूर्णा कनैए, काल्हि अन्नपूर्णाके बेटा अशोक कानत। नहि नहि, अशोक कानत नहि, अशोक मरि जायत मुदा कानत नहि। कारण मदालसा आ अन्नपूर्णामे बड्ड भेद, आकाश पातालक भेद। मदालसा छली इतिहासक एकटा फाटल पात, अन्नपूर्णा अछि भविष्यक नूतन किरण ज्वाला। ई सब विचारि कऽ मसनद पर ओंगठल, अंग्रेजी दारूक निशाँमे मातल, मौन पान चिबबैत, मुँहलगुआ भातिज बिसोक हास्य विनोद सुनैत विवेकानन्द चौधरी हँसलाह। एह, कहलनि जे अशोकके बचबाक हेतैक तऽ एहिना बचि जेतै। अस्पतालक बड़का डॉक्टरक नामे अहाँके चिट्ठीके कोनो दरकार नहि। किएक कहलनि? अपन पितासँ एतेक घृणा किएक छनि? एहि घृणाक पाछाँ अछि एकटा नवयुवक, प्रथम श्रेणीमे बी ए पास नवयुवक राधाकान्त, गामक सबसँ गरीब ब्राह्मणक पुत्र। एक दिन भोरे अन्नपूर्णा अपन पिताक कोठरीमे अयली। बड़ी काल धरि लगमे ठाढ़ रहली। विवेका बाबू कोनो मुकदमाक कागज पत्र ठीक कऽ रहल छलाह। सुपौलक शक्ति ठाकुरके कोनो जालसाजीमे फँसाके जेल पठौने बिना ओकरा कटिहारवला जूट मिल पर अपन अधिकार नहि कऽ सकैत छलाह। शक्ति ठाकुर जेल जायत, निश्चय जायत। विवेकानन्द चौधरी सन सैनिकके दृष्टिसँ बचि गेनाइ ओकरा असम्भव छलै। किए अन्ना, हमरासँ किछु कहबाक अछि? विवेका बाबू मूड़ी ऊपर उठौलनि। हँ कक्का, कहबाक अछि। अहाँसँ चोरा नुकाके कोनो काज हम नहि करब। तऽ कहऽ तेँ कहऽ आयल छी। अन्नपूर्णा कुर्सीके पीठ देने ठाढ़ रहली। कहू, कोन काज चोराके नहि कऽ सकै छी? हम राधाकान्त बाबूसँ बियाह करब। इएह छियै, देखियौ बेटी एना नहि कहै छै, लेकिन राधाकान्त बाबूके जे बेटीसँ नफरत छनि से एहि कारणसँ। हम राधाकान्त बाबूसँ बियाह करब। हम ओ भगवती स्थानमे शपथ खेने छी। हम शान्त स्वरे अन्नपूर्णा ई बात बाजल छल। मुदा एहि शान्त स्वरमे आगि लागि गेल छल विवेका बाबूके शरीरमे आ मोनमे आ जीवनमे। राधाकान्तके के? के राधाकान्त? वएह दरिद्र कोठर राधाकान्त, मिडिल इसकुलके मास्टरी करैवला राधाकान्त। आगि लागि गेल, जमींदारी कोठी जरय लागल, सोना चानी मुकुट जरय लागल, शोणित भीजल तरुआरि बरछी जरय लागल, हजार बरखक सामन्तवादी जीवन व्यवस्था भस्म भऽ गेल, सुड्डाह भऽ गेल। सब किछु सुड्डाह भऽ गेल मुदा राधाकान्त आ अन्नपूर्णाक विवाह रुकल नहि। विवेकानन्द बाबू रोकबाक चेष्टा नहि केलनि आ ने विवाहक समर्थने केलनि। जहिया सिन्दूरदान छलै कलकत्तामे अपने जूट मिल मशीन कीन रहल छलाह ओ। हुनका अनुपस्थितिमे ई विवाह भऽ गेलै। मिडिल स्कूलमे 50 टाका पाबऽवला मास्टर राधाकान्त बाबू कतेक दिन बचितथि या बचितथि। राधाकान्त चल गेला, रहि गेली अन्नपूर्णा, रहि गेल अशोक। अन्नपूर्णा नवग्राममे ग्राम सेविका छली मुदा मुदा नौकरी बेसी दिन टिकलनि नहि। स्वामीके मृत्यु, शिशुके रोग, आर्थिक दशा दुर्दशाके कारण ने स्वास्थ्य स्वस्थ रहि सकल छलनि, ने रूप, ने आकर्षण, ने यौवन। 17-18 वर्षमे अन्नपूर्णाके भीतर भीतक ढलह पर भऽ गेल छली, तेँ नौकरी नहि, तेँ हाथपर टाका पैसा नहि, तेँ बेटाके लेल दवाइ दारूके व्यवस्था सेहो नहि। नवग्रामक आस पड़ोसक मौगी कहबो केलकनि जे अन्नपूर्णा दाइ माथमे तेल कूर दिअ, नुआ अङ्गीमे साबुन लगाउ, केश बान्हू, अर्थात कनिए नीक जकाँ रहू, अर्थात कनिए लोक सबसँ भेँट घाँट करू। तेँ अन्नपूर्णा तऽ अन्नपूर्णा उत्तरमे कहलथि दरिद्रा रहए कोनो हानि नहि, अशोकक दवाइ दारू नहि हुए कोनो हानि नहि, मुदा अशोक एक दिन पैघ होयत तखन जँ ओकरा संगी सब कहतैक जे तोँ बच्चा छलह, तोहर माय तोरा सुतल छोड़ि कऽ लोक सबसँ भेँट घाँट करै लए जाइ छलखुन तऽ ओकरा कतेक दुःख हेतैक। अशोक भुखले रहए, पढ़ि लिखि नहि सकए, मरि जाय, मुदा ओकरा ई दुःख हम कहियो नहि हेबऽ देबै। अन्नपूर्णा आ मदलसामे बड्ड फर्क, बड्ड भेद। बेटी आ मायमे कोनो मिलान नहि। माय मरि गेली मुदा बेटी एखन जीवित अछि। बेटी नहि मरल, जीवित रहत। विवेकानन्द चौधरीक माथ गौरवसँ ऊँच भऽ गेलनि। बेटीक गौरवसँ ऊँच भऽ गेलनि। महफिल समाप्त भऽ गेल। रातुक 11-12 बाजि रहल छल आ विवेकानन्द बाबू मसनद छोड़ि कऽ उठलाह आ बिलतिया खवासकेँ कहलखिन जे जीप गाड़ी बाहर कर, एखने बाहर कर, एखने बाहर कर, बिदागरी करबऽ जाइत छी। ककर बिदागरी कक्का? बिसो पुछलथिन। आर ककर बिदागरी? बेटीक बिदागरी करबऽ जाइत छी। तहूँ संगे चलह बिसो, अशोकक मोन खराब छै। विवेकानन्द चौधरी दलानसँ नीचाँ उतरलाह तऽ मोन बड्ड हल्लुक छलनि। आङन गेलाह, सीढ़ी चढ़ि कऽ शयन कक्षमे गेलाह, बड़ी काल धरि ठाढ़ रहलाह। ओसारापर कोनो प्रेत छायाक भ्रम नहि छलनि। ओसारापर अयलाह, देखलनि उज्जर गगनमे आकाश गंगा बहि रहल अछि। मोन पवित्र भऽ गेलनि, जीवन पवित्र भऽ गेलनि। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना रखलहुँ हँ। केहन लागल ई रचना अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। सुखान्त रचना छलै। बेटी बापसँ बगावत कए कऽ विवाह कऽ लेलकनि, परञ्च केओ भी बाबू बाप जे होइ छै से एहन तरहके चीजके बर्दाश्त नहि करै छै। लेकिन एहिठमा विवेकानन्द बाबू बादमे लास्टमे ओहो सब बिसरि कऽ जे छै से आनऽके लेल गेलखिन। तऽ सम्पूर्ण रचना पलखतिमे सुनब से आग्रह बारम्बार करै छी जे पलखतिमे सुनब आ अपना मित्र मण्डलीमे एकरा सबके शेयर सेहो करब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाममे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।